छोटका रे। हाँ भैया। बाप रे, कहै छौ शोरूम में एके पीस आयल रहे। हाँ। सोचलिए हमरा बाबू के लागी ठीक रहते ई। बुढ़वा एगो टांग से चलै छ, एगो परियो चलू तऽ अपन। हाँ, कोनो बेजा छौ? बड़ नीक छै। तू चढ़बी एक बेर, हम हकबो। भैया, बाबू के चढ़ा के घुमा देबै। हाँ, चल। बाबू देखता। सरप्राइज, सरप्राइज, बाबू का सरप्राइज। आइ बाबू देखता भैया। हाँ। दिल खुश भऽ जेतै। खुश भए जेतै की? कहतै हमर दुनू बेटा कमाल कऽ देलक। हेलो रामलाल, अच्छा बाजार से चल ला? हाँ। अच्छा, ले भोरे गेल छल, कहाँ कुछो ले देखै छलौ ने। सुझाय नहि छौ? देखै नहि छौ ए, बाबू। बौआ, कथी बौआ ले खेले ले लौली? साइकिल जे तोरा तोरा ले। ले। ई आब लाठी रख दह, एहि पे चल। ई साइकिल हाँ। कोन लाठी हटबा भैया, लाठी ले। हटबा। रुकै ना, कोन कटिंग के साइकिल, कोन कटिंग का? कटिंग में खतरा छै, नाम साइकिल आ चला लड़ते। शोरूम में मतलब एगो एगो टांग ई भ गेल। तोरा एक्सरसाइज भए जेता, उ नहि लिअ पड़तै। ए, छोड़ ना, ई पकड़ बाबू, तू पकड़ ना, एक बेर पकड़। अरे छोड़ा, बड़ मन हमरा केना चढ़ो रे। आ तू एहि पर एना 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 करहक आ आगे कनि भगहक। चलो। हाँ। बड़े के नहि लगे है। आ बाबू तोरा भैया, एहिमे ब्रेक छै, तू जतऽ रुकबक तते रुकि जाइ छै। बाप रे बा, कोन कंपनी में बने छलै रे? एकेटा शोरूम में आयल छलै, हम बाबू ले पहिले बढ़िया भैया बुक कऽ कंपनी लेने के रहे। छै, बढ़िया कंपनी के। एकेटा रूम में छलै? हाँ, शोरूम बढ़िया में एगो कंपनी। छलै, रूम में नहि, शोरूम में एकेटा छलै आयल। अरे तोरी बाबू के का दुनिया में अगर कोई माने दे दे तो रामलाल माने दे दे। हाँ। फेकनो भैया, फेकनो मानै छै। हाँ। एरो कौन मानै छी? मान ले उ इंजिन जे बनौलकै साइकिल, इंजिन नहि बनबै छै। इंजीनियर। एके आदमी रहे बनेलकै आ सार चलि जाइत रहलै दुनिया से। इंजिन छलै कि नहि ओ? इंजीनियर। एहिमे छै इंजिन। आ जे बनौलकै से तऽ इंजिने हेतै कि नहि? अरे बाबू, इंजीनियर है छै। Engineer, engineer. हाँ, इंजीनियर बाप मान लियौ, लेकिन आ दोसरो बनौने छै कि एकेटा है? चलो सीधा भागा, चलो सीधा भागा। आ तोहर मताइरो के चढ़ौबो यहाँ पर। हाँ, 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 हेतै ने, चढ़तौ कि नहि रौ? हाँ हाँ हाँ। बाप अरे रे चला बाप। रे, चला। ए रौ, ए, तोरा सीधा चल, चल अन्ना सिखाना। भाई भैया। चल पहले सिखाना। तोरा केना होइ छै? हमरा से चलल नहि छै। अन्ना के करक ने, अन्ना के, अन्ना के हाथ छोड़, हाथ छोड़, अन्ना के अन्ना चलबक सीधा। हाँ। हाँ, सीधा। हाँ, अन्ना, हाँ। एक सिखा दे। पूरा सीधा। ए, नहि देख। हाँ, नहीं देखे। ए रौ रामलाल। हाँ। कहलियै तोरो ससुराल यहाँ लऽ के जेबौ। हम बढ़िया रहता। एक बेर घुमाबियै। हाँ, घुराबे ना। ओए, ये नहि तऽ आय। हाँ। और सीधा कऽ कऽ। पूरा घुराबो। पूरा। अरे जे कोई न करे से कमाल से करै छै रामलाल भैया। Very सीख गेलै, देखो ने बाबू, सीखल जाइ छै। अब सीधा हक, सीधा सीधा। अमहर। सीधा हक। ए हर। हाँ। आबै ने, बैठ ने, तोरो चढ़ा दै छियौ। आ तोरी एके गोला के लागी छै, चलावे ना। हे रौ, तो कन्हा पर बोकै छै तोरा, एहिमे कहूँ नहि पकड़ सकबा। से आबै तो ने। बोक लगाओ। आ कन्हा ई में अलग छै बाबू। अरे कन्हा से तऽ मजबूते हेतै कि नहि? हाँ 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 हाँ। आबै तऽ पहिले आबै, तू हे आबै, तू हे। नहीं नहीं, भैया के चढ़बा, भैया बड़का छै, हम अरे नहि तू चढ़बा। आबै। गो। हाँ। एक बेर गोविंदा छोड़ा विभाग के छियै अथी। कथी? गोविंदा विभाग के छै इंजीनियर, गोविंदा के एक बेर पूछ लेत रे, बोले हन कदा। जाओ, हम बजबै ले। हां, तबे घुरा ना। अच्छा, बोलाबै तऽ ओकरे चढ़ौबै। आ, गोविंदा रे। आ जी वाला भैया गो। भैया चल, बाबू के पता भैया, भैया। आयो चोरी का। देख लई, बढ़िया छौ ना? हे रौ, बुलबुला फेकै है एहिमे से, देखी। बुलबुला फेकै छै? हाँ। ई नयका जुग का नयका साइकिल छियै। तू है छी इंजीनियर के? हम ई एकरा जे छै ना, हाँ, अपना ढंग से बनेलियै। आरो छौड़ा कहीं के। अरे ई तऽ एक नंबर के दी ग्रेड फटहा भए गेलै, ई बनबै वाला चलि गेलै दुनिया मरियो के गेलै। पीस एकेटा बनेलकै। इंजीनियर छलै, तू ओ झूठ किया बजै छ? ओ दुई टांग वाला बनेने छलै, हम एगो टांग वाला बनेलियै। कहै छै केलकै ये काम कय आ नाम नाम अपना कर। धर। हाँ हाँ हाँ, ठीक है बाबू। हम बनेलियै, देखा तऽ। ए हट, हमर बेटा आनि देलकै। अरे सीधा हम सीधा। देलकै सीधा सीधा। हाँ, चढ़ै तऽ तोरा चढ़ाबै छौ, हाँ, चढ़ै। बैठ बैठ। एना के बैठ। हाँ। ए। आ एना के। ए ए, कैला भीड़ कर दै छै, भीड़ कैला दै छै? नीक से बैठ। अरे बुझि गेलियै, चल। जो छोड़ घर दे, दिसन। जो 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 जो। बाप रे बाप। जा जा। हाँ, जा। जा। तऽ बुढ़िया तऽ आइ देखतै। ए सीधा हक, सीधा हक। बुढ़िया जे देखतै आइ। पछाड़ी में रह बाबू, अगाड़ी में, हम पछाड़ी में, चल। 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 सीधा। चल। बुढ़िया जे देखतै आइ तऽ बाप रे बाप, कहतै हँ, हमर बुढ़वा छै हे हीरो एक नंबर के। हे रौ। हाँ, बढ़िया फेर। भाप। चलबा। रसे रसे ब्रेक मारबै। हां। मारियो। मार। अरे हे हे वो ना क क क हे हे रे रे बाप जुलुम कर देला। बाप रे बा। बुढ़वा ये। चल के धोती फाड़। यहन साइकिल ले लेबो हम। छौड़ा। नहीं लेबो। भैया दे हाथ, दे हाथ तोड़ि देला, नहि लेबो। हमरा दूटा ना साइकिल आनि देबै तऽ आनि दे, नहि तऽ ई नहि चढ़बौ। बौआ, ई तऽ टांग हाथ तोड़े बला जोगाड़ कऽ देलकै। अच्छा, हमरा एते बुझी दू टंगे ले जेबै, अरे ले चल। चल। बाप रे चल, बाप। ककरो दए देबै। दे हाथ तोड़ि फटि जायत ई तोरा सब। ले तऽ नीक साइकिल लेलियै, ओहो तू नहि चलबै फीट छ। के तऽ न 25 फीट के छी। तऽ 25 फीट के तऽ बाप के नाम रोशन है, भुटबा भऽ गेलैया, भऽ गेलै एक बीता के अपना। हम तऽ बढ़िते छी अखनी तऽ भुटबा के नहि। छियै। अरे के कहिना ओना। ऑर्डर जाके दू टंगा साइकिल आनि दे तऽ। बाबू काल्हि आनि देबह, तू जा जा। आ काल्हि आनि देबह, जा। दे हाथ तोड़ि के जोगाड़ केने छलैया। चल घर पर चल। हाँ, हम बाबा खुदलू छी रामलाल के बाबू आ हमर नाम भेल सुमित जायसवाल। हम गोलबार सिरहासँ छी आ संगे अपने सब ई वीडियो देखू, प्रतिक्रिया जनाउ आ केहन लागैया से कमेंटमे लिखू। धन्यवाद।